ई बुढ़बा न एते काज में हमरा रहा दै छै ने घर में जकर जवाब नहीं छै। हम तैयार होइ छियै जे ताकि जेबै हम अपना लभरबा से मिलै लए। घर में एते टेंशन दऽ दै छै, नहीं कऽ के रखबै तऽ फेर एते बुढ़बा तऽ गैर मारि देतै, पसारि दै छै। करबो नहीं करबै तऽ फेर खाना कथी लऽ कऽ बनेबै? सुखतै तभी ने खाना बनेबै। गैसो सधि गेल, कहै छियै भरा देला पप्पा के, सेहो नहि भरा दै छै। आइ सनित्री छै गे, हम जाइ छी कनि मार्केट, मूँग के बीची लेबै, ठीक ने? मार्केट जाइ छी? हाँ, कनि सागो सब्जी लऽ लेबै, सुविधा होतै तऽ, समझला? सुविधा की, साग सब्जी तऽ सधले छै घर में, साग सब्जी तऽ लियैए पड़तै। हाँ। आ ओ कहलियै जे आलू करबा करलो ने? कोरि देबै, अबै छी तऽ मार्केट से शाम में। काल्हि हम गेलियै रहे आलू खेत। हाँ। तऽ सबटा आलू पता छौ कथी बनसुगर कहै छै? हाँ। से सब उखाड़ि देने छलै। ध्यान नहि कनि दै छ? हम तऽ उधर चौक चौराहा पर रहै छी कनि व्यवस्था में। इएह लए हमरा बुझाइ छै ने, तोरा से परेशान भऽ कऽ ने मम्मी मरि गेलै हमर, बुझलो? तोहर चाल बाबू बड़ी खराब भेल रहै छै। एको बेर बुझै छै हमर बेटी घर में असगर छै? जाइ छी देखै छी बेटी के, आब की की के करबै? जरूरी पड़ै छै नहि पड़ै छै। भरि दिन चौक चौराहा की भरि दिन तोरा ओ गजपीबा बुढ़बा जे छै तकरा लग पियैत रहै छौ, अथी करैत रहै। कहाँ गांजा पियै छी हम? नहि पियै छी। अपना अंगना घर में तू किया नहि रहै छौ? हो, हम असगरे भरि दिन अंगना में काज करैत रहै छी, अथी करैत रहै छियै, कुछो पर नहि ध्यान रहै छै। अच्छा ठीक है, तू अंगना में रह, कना हम अबै छी साग सब्जी लेने, मूँग के बिचियो कनि लऽ लेब, खेत में हाल उल है, जोतवा देबै काल्हि खुनमा। ठीक छै। सुनो ना बाबू, हमरा लए अथी ने नहि कथी? कुरकुरिया। ठीक छै, हेतै, लऽ लेबै। ठीक। ठीक छै, जाइ छी तऽ, ध्यान रहे। आ जल्दी अइहऽ। ठीक ठीक। ठीक। हमरा पता छै ई बुढ़बा आबि जेतै तब बगैर साँस से नहि ने एतै। कोइ बात नहि, काम तऽ हमरा भइए गेलै, अंगना घरके सब चीज कहिए रहलै। आब जे छै से तऽ करबै जे छै, मौकाके फायदा उठा लेलक। जा बाबू एतै तऽ हम अपना लभरबा से मिल आबै छी। माय, कनि हम आबै छियौ दोस्त यहाँ से, काम है एगो। कैला? काम है एगो, आबै छियौ ना। कोन काम के रास्ता बतेबे तब ना, कोन काम हो? है के एगो काम ओकरा घर पर ओकर बहिन के कनि देखे पहले आबे है ना। काम बता, कोन काम हो, कहाँ जेबे, कहाँ की करबे? तोरा पढ़े लिखे ला जे तोरा ध्यान नहीं तोरा हो। टोकबे करै छियौ हम बेकार, तू एते बोले लगै छै। जा। कहै छियौ देखी, दोस्त के बहिन के देखे ला आबे है ना, तो कहलकै कुछो कुछो काज कऽ दिएला, तऽ आबै छियौ ओकरा संग। कोन गाँव जेबी? गे ओहि टोला जेबै। तो हमरा बात करा, तो केकरा हियाँ जेबे? मने गार्जियन के खबरे नहीं आ तोरा खबर भ गेल? दोस्त हमर है ना, हम जाइ छियौ। रे सुन, तो पहले पढ़ कहाँ गेल छलियै से पहले बता। अभी कहाँ कहूँ गेल छलियै, आब तऽ जाइ छियै गे। तो आब जाइ छै? हाँ। आ तक एक भिनसर से तो कहाँ छलियै? उहे भूले टहले गेल छलियै। तोरा जे देलियो छला भिनसरे किताब आ पैसा जे 30 गो रुपया देलियो जे किन लिए आ तो लदी पर चल जइहे ट्यूशन, तो तू कहाँ छलियै भिनसर से? ई बंद छलै आइ ट्यूशन आइ। तो तऽ बहस गेले है, तो बुझले तो बड खराब ये जतरा भऽ गेलै। पर निकले छै मारै छै। नहीं नहीं, तो बहस गेले है, हमरा नहीं जाए के है, तो केकरा हियाँ जेबे कि की करबे? तो चल हम केकरा लग तो जेबे हम से। जाइ छियौ जो। रे सुन ना, छाड़ा बड खराब हो गेलै। आजकल के बच्चे सब बड़ बदमाश है, बाप माय के एको रत्ती नहीं मिना कर। कते देर से हम रुकल छियै यहाँ, अभी तक ई लड़का नहीं एलै, कतऽ छै कतऽ नहि। ओना के हम फोन करि देलियै रे जल्दी अहीं, हम ओतऽ रुकल रहब गोढ़ा लग। हमरा बुझाइए कि शायद ओकर माय नहि तऽ फेर ओकरा नहि निकलऽ देलकै कि की टेंशन होइ। देख लै छियै 5 मिनट आओर देख लै छियै, अयतै तऽ नहि अयतै तऽ चलि जेबै। मोबाइल छोड़ि देलियै हम घर। कहाँ बजली तू? हमर मम्मी कनि घेर लेने छलै ना, उहे कनि रुकि गेल छलियै। तोरा मम्मी के ना शादी के बाद हम बतेबो, समझ गेली? नहीं नहीं गे, हमर माय के ओते दुख नहीं दिया, अगर बियाह कऽ के लऽ जेबो तोरा तऽ समझ जो। तू तोहर माय हमरा किया दुख दै छौ? हैं, हमर बाप तोरा दुख दै छौ? तऽ हम की करियै गे, ओकरा आरके थोड़ी ना पता है केना निकले देते। उ दे पढ़े ला, हम भाग आबै छी तोरा से मिले ला, तऽ की करियै? तऽ प्यार किया कयली? तऽ आब केन तऽ मना लेबै ना हम, कहियो ने कहियो। हमरा बुझाइ छौ जरूर कुछ गड़बड़ छौ, समझ गेली? की? तू केकरो और के लाइन मारै छौ, ताहि दुआरे तू आब आइ काल्हि टाइम नहि दऽ रहल छी हमरा। ये हम सोच तू किया रखने छै गे धर? दूर की आजकल बदमाश हो गए हो, आहा। एमे ओमे सब में पास हो गए हो। हाँ मेरी जान। ओ मेरे लोभर, ओ मेरे लोभर महोदय जी, लब के उद्घाटन कीजिए। तोरा बड़ सुंदर गाना आबै छै गे। हमरा? हाँ। तोरे जकाँ भुसकल छी। हमरा नहीं आवे है गाना सब गया। अच्छा याद करे पड़ते। तुझको मैं ना देखूं जी घबराता है, तुझको मैं ना देखूं जी घबराता है, देख के तोहरा दिल के हमर चैन आता है। बड़ी सुंदर छै लोग के गाना। सुनना चलिए कि साँझ में हाँ लगी तो केला नहीं आवे। हमरा बाबू चलि गेलै हन बाजार, अगर टाइम छौ तऽ चल हमरा घरो पर आबि सकै छी, कोइ बात नहि, अपने राज छी, तोरे टाइम में तऽ बाप थोड़ी छी। टाइम तऽ रहे तोरा पास रहे टाइम। सुन ने कभी कभी पता छै तोरा एक बात की? हमरा ने जी घबराइत रहै छै अन्दरे अन्दरे। तू हमरा से कते प्यार करै छी? पाली तोरा से अपन जानो से ज्यादा प्यार करै छियौ हम। ठीक है मैं गया। ओ नहि छलौ छौड़ी घुटिया, ओकर हमरा पता छै धोखा दऽ देलकै। ओ सार करिकबा छोड़ा से एते प्यार करने छलै छिनरीवा, आ सार ओकरा धोखा दऽ देलकै। तू नहि ने हमरा कहि देलकै? नहि गया कसम से। क्या? तू हमरा सचमे प्यार करै छी ने? हाँ। हमर क्रिया खा कऽ कहतऽ। तोहर क्रिया कहै छै जान। कहियो नहि हमरा धोखा देना, नहि तऽ तोरा बिना मरि जेबौ। अच्छा ठीक छै। जाइ छी। ठीक है जो। घर पर काम रहै छै तोरा तऽ पते छौ, हम अकेले रहै छी, हमरा ने करऽ पड़ै छै सबके। अच्छा की ठीक। I love you. टूटू नहि कहली हमरा। I love you too too मेरी जान। बाय। एहिबेर एकोटा फसिल नहि भेलै ने हमरा खेतीमे, नहि तऽ चलै छलै कते दिन इएह रैची सरसो चलै छलै, मसल्ला उसल्ला तऽ हो जाइ छलैए। एहिमे कि कुछो नहि भेलै खेतीमे, कोनो फसिल नहि भेलै। की करबै तऽ जाय दिअ, नहि भेलै तब हम जाइ छी। गे ई तऽ हमर बेचारा लग है, हमर बेटा है। ई कहलकै हम घर अथीमे जाइ छियै, घर देखीमे। ई हमरे बेटा है, ओकरा जे ई लड़की जरे कथी कर रहलै है, ई तऽ कहलकै हम जाइ छियै घर देखीमे, आ एकरा आइ घर लऽ जाइ छियै। एक छड़ाके नहि हम मारि मारबै, एकरा हम जार बोखार हम पहुँचा दै छियै। रुक, कते बड़के छड़ा हमरा ठकलक है, आ ई कथी करै है दुनू ओहिठाम ठाढ़ होके, से हम एकरा हम पता चला दै छियै। रुक चल कनी दूर चलै छै दुनू आदमी, तब ओतऽ से अलग अलग हो जेतै। अच्छा रे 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 मर सुन, कहाँ तो गेले? कला हुल बुलाय छै ना रे। रे मर सुन ना, तो कहाँ गेल छलियै? रे मर सुन ना, तो कैला उमर डराय छै तो? इन्नी चल। ए रे तो कथी करै छलियै? कहाँ? कोन लड़की छलौ? तोरा हम सब ड्रामा देखलियौ खेती में से। हम जे घास करै छलियै खेती में, तो कथी करै छलियै? लड़की के छलौ तोरा साथ? हम कहाँ कहूँगा, हम तऽ गेल छलहुँ ओकरे भाई के घर देखी में। हम सब तोरा हम डरामा देखलियो, सब डरामा हम घास के छिट्टा देखियो धैलिए, आ तोरा सब डरामा देखलियो। लड़की के हो तोरा साथ? तो छले कि नहीं छले से ध्यान कर तो। नहीं के हम कहाँ कहूँ गेल छलियै। नहीं तऽ रुक तो पहले आय, तोरा आय ना सजाय करबो तो। चल यार तो पहले आय, तो चल ना तो। हम कहाँ जाओ? के छलै तऽ उ बतो पहले, कोन लड़की छलौ? हमरा नहीं पता। सुन ना तो, हम देखी तऽ हम अखन घास लऽ के एलियै बाधमे, तो दुनू छलै कि नहीं छलै गोरा के ओतमे? कहाँ छलियै तो? कहाँ छलै तो? बोल तो पहले। हम कहाँ कहूँ गेल छलियै? के छलौ छौरी तोरा? के छलौ छौरी रे? के छलौ तोरा? आइ तोरा ठोठरी दबा के तोरा आइ मारि देबौ हम। के छलौ नाम बोल। कते मार खतै कुत्ता, लेकिन बोलतै नहीं नाम। के छलौ लड़की बोल। रे रे लड़की के छलौ तो बोल ना। फुचके फुचके से नहीं होतो। नहीं सुन पहले, के छलौ से नाम कह। नाम कहबै छौरी के। सनिचरी चले या। कथी तो ओकरा जरे कर छलियै? हम कहाँ को जगह नहीं तो कुछो नहीं तो कलिए, कुछो नहीं तो कलिए, कुछो नहीं कुछो तो कलिए रे। तोरा आइ रहितौ ना भाई तऽ तोरा मारि के तोरा आइ धऽ देतौ। के हो छौरी से नाम कह। सनिचरी चले। तू कैला छलियै ओकरा जरे? तू कथी करै छलियै रे? तू कथी करै छलियै? कान पकड़, कान कान पकड़ कुत्ता, कान पकड़, कान पकड़ ले। आइ दिन से तऽ नहीं जेबही, मूड़ी उठो, नहीं तऽ पानि आइ मुँह में खोचा देबो। मुँह बोल पहले, तू कहाँ गेल छलियै रे? नहीं चलो छोड़ी, तो फेन जेबही? नहीं। फेन जेबही तो? नहीं। अथी कर, कान पकड़, कान पकड़ उठ बैठ कर। नहीं जब आब नहीं उठ बैठ। नहीं तो उठ बैठ कर। नहीं नहीं तोरा की कहै छियौ? उठ नहीं तो करबे, नहीं तो करबे तो तोरा की कहै छियौ? तो कान पकड़, कान पकड़े से न होतो तो उठ उठ बैठ कर। तो करना रे आब नहीं जब बढ़े है चारा। नहीं नहीं सुधरतै, सुधरबे नहीं करतै। तोरा जब भेजे छलियै स्कूल तो तू कथी करे जाइ छलियै? अच्छा काज से जब स्कूल। नहीं तो उठ बैठ कर, नहीं तो उठ बैठ कर। नहीं तो देख है देख बड मारबौ आइ। आब नहीं मिलबो कर। नहीं तो उठ बैठ कर, उठ बैठ कर तो कर तो उठ बैठ कर तो फिर जेबही? फिर जेबही तो कान उठ बैठ कर तो पहले, तभी तोरा कोई गुंजाइश हो। उठ बैठ कर, उठ। आज दिन से तो नहीं जेबही, नहीं जेबही। तो माय क्रिया खो, तो क्रिया खो। नहीं तो क्रिया खेबे नहीं, नहीं नहीं मारतै। निकल हमरा घर से, तो निकल निकल हमरा घर से रे, हमरा घर से तो निकल। एकरा की बुझाइ छै बुढ़िया के मार के? ई बड़का अपने आप के काबिल समझै छै कि हम तो एना नहीं छोड़े वाला छी शनिचरी के। अब हम भागे वाला छियै। अपन रहते अकेले घर में, अपने भर थरिया खेते अकेले। फोन करै छै छोड़ी के। हेलो हेलो शनिचरी गा। हाँ की बोलो? कतऽ छी? घर पर। अब देखी आइ जे मिले ला आयल छली ना। हाँ तो हमर माय देख लेलको। तोहर माय देख लेलको? हाँ। हाय ई की बात छै? कहाँ को देखै छलै? ये देख लेलको, हमरा घर पर आके बड़वा मारलको। देखे छी मारलको? हाँ। बाप रे, तो तोरा बहुते चोट लागल होतो। बहुत चोट लागल हो। ने कान बाबू हमर सुगा हमर ने कान। हम बुसकार में बैठ के बात करै छी। बुसकार में? हाँ। हम आइयो तोरा देखे ले। नहीं गया ई सब आबे के नहीं। चल अपना भाग चले छी। भाग चल? हाँ। रे कत जेबही भाग के? तू कमेबो नहीं करै छी, हमरा कत देखलो नहीं छै। अब कमा लेबै ना, तू चल ना काली। पाइ छौ? हाँ। हम माय के गाना बेच देलियै छा तो रखने छी पैसा। रखने छी? हाँ। ठीक छै, त कहिया जेबही? तू जहिया चल बोल कहिया जेबही। सुन ना। हाँ। तोरा मारलको तोहर माय ठीक नहीं कइलको बुझली। हाँ बड़ी कैसे मारलको। नहीं का तोरा ले त हम जान दै ले तैयार छियौ। हाँ तो जान दिला तैयार छी ना तो चल भाग चले छी। सुन ना त हम आबै छी अपन बेगार सहित के की। हाँ ठीक। अखनी हमर बाबूओ नहीं छै घरे। ठीक ठीक ना? ठीक है। तो कतऽ मिलबही? उहे गाछी में मिलिया। गाछी में? हाँ। सुन ना गाछी में नहीं जेबो। केला? ओ ओ की कहै छै गोरहा के पिछवाड़ा में मिलब। अच्छा ठीक है। ठीक छै रख। ठीक जल्दी आ। नहीं छै बाबू सब चीज तऽ लऽ लेलियै, लेकिन हमरा बाबूके याद एतै। कोई बात नहीं, इंसान तऽ प्यार खातिर जान दऽ दै छै। हम एगो बापेके छोड़ि कऽ जेबै तऽ कोन बड़े जुर्म केलियै। आइ हमरा खातिर हमर पूरा घरवा मारि खा गेल। कोइ पूछतै कब जाइ छी एग्जाम दै लए। भाग गेलियो गे। कतऽ छली तू? नुकायल रहियै रे, कभी कोई देख लेते ना तो हल्ला कऽ देतै गाँवमे। कभी चल ना जल्दी चल, नहीं तो रुकबही तो झूठी के जते काल रुकबही ककरो नजर पड़ि जेबै तऽ फेर पकड़ा जेबै तऽ आओर मारतै तोहर तेहन हरामी। लेकिन भागि कऽ तऽ जाइ छी, जेबै कतऽ? चल ना हम लऽ चलबू ना, हम देखने छियै ना। हाँ एहन हमरा लऽ जाकऽ फेर छोड़िहे ने। मोबाइल पर हम सब देखने छियै कहाँ से गाड़ी पकड़े कहाँ जाए। चल दरभंगा अथी स्टेशन से पकड़ ले। सुन ना हम तोरा खातिर घर तऽ छोड़ि देलियै, लेकिन हमरा बाबूके बहुत याद आबै छै। जानै छी हमर बाबू आइ तक हमरा कुछ नहीं कहलकै, लेकिन हम तोरा खातिर घर छोड़ि कऽ जा रहल छी। की की भऽ गेलै? छोड़ ना कते बात भूल जेतै। लेकिन तू हमरा नहीं कहियो छोड़ दिहे। नहीं गे तू चल चल एही बात चल ना, कोई नहीं देखतै। बाप रे बाप कते बेर भऽ गेलै अभी तक नहीं खाना लऽ के एलै। कहलियै खाना लऽ के आबे ला, टाइमो बहुते भऽ गेलै। बाप रे ई एगो छौड़ा छौड़ी बैग लऽ के कहाँ जाइ है? ओ उएह है, एकरा बारे में तऽ गाँवोमे हम हल्ला सुनैत रहै छियै कि दुनू प्यार करे है प्यार करे है। बुझाए भागल जाए दुनू। अच्छा पूछबै एकर माय से, उखाड़ि लै छी। टाइमो बहुते भऽ गेलै, पहिले पूछी आबै छी, साँझमे उखाड़ि देबै। चाची ये चाची कतऽ गेलियै? बुढ़िया सुनबो नहि करे। चाची की भेलो बौआ? जा अहाँके बेटा कतऽ है? की जाने गेलै, खेले उले गेलै या तऽ चल बिछाना से उठबै छियै, देखै छौ चला चले सुतल से खेले उले गेलै है। कहाँ गेलै या, बहुते दिन पर एला बौआ, तऽ बैठा ना। उ चश्मा वाली के बेटी ने है। पहले तो बैठा बौआ, चश्मा वाली के की सुन ना पहले हमर बात। उ चश्मा वाली के बेटी के साथे अहाँ के बेटा के देखली बैग लेके जाए। भक ई सब झूठ बात है बौआ, तहु तैयार हो रे अथिए रह चा करे त। चाची सही कहै छी, आ सुनतो छलियै गांव घर में कि दुनू छोड़ा अहाँ के बेटा दिया ओकर बेटी दिया। नहीं बौआ हम नहीं बात पतियब, हम बेटा के कहियो देखबे नहीं कैली, नहीं हमर बेटा लबरा लुच्चा बड़ चिकन पढ़े है लिखे है बड़ बढ़िया। आ उ केकर बेटी है से एना बजै छ? उ शनिचरी चश्मा वाली के बेटी है। ओकर बेटी कोई बाप बल हमर बेटी नहीं निकले है घर से। अब छोड़ू अहाँ के बेटा ओकर बेटी, हम जे देखली हम जे देखलियन से कहे आयल छलियै, अब अहाँ जानू। त सुन ना बौआ, त कहाँ चलि गेलै? अब कहाँ गेलै हमरा के, हम देखली दुनू के भागे बैग टांगने पीछे आ दुनू दौड़ल जात। हम कहलियै पूछाबै छै चाची से कि कहाँ गेल। त ई देख लियौ त ई मर्दावा नहीं बसलकै या बेटी के, तैमे कोई हमर बेटी घरे में रहैया, अब हमर बेटी कहूँ नहीं जाए त तो सब देखलो नहीं आँख से। हम त कहबा ना ई बात त चला जाय छै ओकरा बाप के कहे। आ पुत खौका जे बेटी के बसै नहीं नि पुतरा से जाय छै ओकरा घर में जाके आ पिटबै तो सब गवा देबो ना। हम त देखली हन तब ना कहे आइली। हां देखला है आँख से ना? हां देखला। चारबा हमरा कते घर में आग लगेलकै, छरो खराब हमरा की कह जाय छै फन्नाटा मरमा के फन्नाटर। आ उ छौरा जे ओकरा बाप के कथी ना, ओकर बाप के नाम नहीं जान छै, चश्मुल्ला चश्मुल्ला सब कहे ओकरा। ओकरे बेटी देख ल, हमरा त घर उजरवा देलकै हमरा बेटा से। एगो बेटा चल हमरा वएह कमा कटा के खिया आ पढ़ लिख के हम बेटा के चली बढ़िया पास कइने, आ देख ल चौरी के हमरा बेटा के खराब क के द देलकै। अब छोड़िए केना गलती देहू के बेटा है, कनी मनी त गलती हो, दुनू के गलती हो। त की कहै छै घर से सुततै आ तुनते भाग जाय छलैया, आ मरद जे है हमर से हम बाहर है। मारबो कर लिए बेटा के, बड पिटलियै, ओहेला भागल बुझा गया। बुझ गेली बुझ गेली। घास ल के अबै छलियै त दुनू के देखलियै गोरहा तर बतियात, तब कहलियै रे के हौ, त हम छोड़ देलियै, ठिया देलियै माइये त है। अलियै या बड अंगना में बौआ पिटलियै, एरे मुक्का पिटलियै, मारे के मरलियै। आब वही गुस्सा से जेना लइये के जेना भागि गेलै। आ देख लो एनी पुतरा के जाइ छै पुतखौका के आब कहेला ओकरा। चाची आब हाय हाय एहे घर है, यह घर एकरे बेटी छले, एकरे बेटी है रे टटीबा। यह सब तो बेटी के सिखैली। की भेल की भेल पूछी पहले की भेल से की भेल बौआ? बेटी कहाँ गेल? बेटी हमर पढ़े पढ़े गेल हो, बेटी पढ़े। तोर तो यार ताव देखेबे तो हमरा 8 बजे में हमर बेटी गेल। 8 बजे गेल रे टटीबा, कुत्ता नहीं तनका के बेटी जे पगड़ी गिरा के जे चल गेल से त अपना नहीं ध्यान हो। बेटी हमर चल गेलै, पगड़ी गिरा देलको। पहले अपना घर के तेतर निहार के की कर्म करके बेटी चल गेल। की बजे से यह गवाह हो? की बजल यहाँ ये? की बजलिए यहाँ? बेटी कहला तोर पगड़ी गिरा के चल गेलो, हमरा बेटा जरे घर में हमरा आग लगा के जे चल गेलो। खबरदार हमर बेटी है नहीं है, शरम नहीं भेलो ना हमर बेटी है नहीं है। खबरदार बोल नहीं खपरी सके दे पर ओढ़ा देबो, बुझली? अब वाह और बेटी भाग गेलै, भागने गेला त घरे में है की? और बेटी त गेल छले पढ़ेला, पढ़े गेल छले। देखलियै हन एकर बेटा के साथे तोर बेटी भाग गेला। बाप रे पूछला पहले। हे भगवान हम की आइ दुनिया देखे छी, हमर बेटी भाग गेलै, जे एते सुंदर फूल सन के बेटी भाग गेलै, हमर पगड़ी गिरा देलकै जे एहि दुनिया में हम केना रहबै। हे भगवान